नीक छथिन डॉक्टर। एहि दुआरे नीक छथिन जे हम तऽ बेजा मुर्दे हम बनि कऽ एतेक दिनसँ छलहुँ, आ तैयो अपन ओ कहुनाकऽ हमरा जियाकऽ रखलखिन हन, ठीक केलखिन हन, तऽ आब नीके छथिन हमरा लिए, तऽ भगवान छथिन। वो पथरी था, आए थे दूसरे जगह सकरी में दिखाए थे, फिर ऑपरेशन किया, लेकिन ऑपरेशन सक्सेसफुल नहीं रहा। वो बोल रहे वो पीठ का नली डैमेज कर दिया। श्यामा सर्जिकल स्थान दरभंगा लेके आए हैं विजेंद्र मिश्रा के पास। यहाँ पे अभी इलाज चल रहा है, लेकिन अभी पेशेंट ठीक है। हाँ, किसी हॉस्पिटल में गॉल ब्लाडर का पत्थर का ऑपरेशन हुआ था। पित्त की नली होती है गॉल ब्लाडर से लगा हुआ, वो मरीज काफ़ी सीरियस कंडीशन में आई। 100% सही है, मरीज घर भी गई, उसको छुट्टी भी मिल गया। तो मेरा सलाह यही रहता है लोगों को कि आप कम से कम वैसे जगह ऑपरेशन कराइए जहाँ एक्सपर्ट सर्जन अवेलेबल हो। और देहात में जो सर्जन काम करते हैं उनसे मेरा ये सलाह है कि जो ऑपरेशन वो 100% श्योर नहीं कर सकते हैं या जिस ऑपरेशन के कॉम्प्लिकेशन को वो ट्रीट नहीं कर सकते हैं, वो सर्जरी गांव देहात में ना करें, वो हायर सेंटर में। नमस्कार, बिहार मिथिला न्यूज़ के हेल्थ कैप्सूल में आपका स्वागत है। मैं हूं तलत परवीन। बिहार मिथिला न्यूज़ का हेल्थ कैप्सूल सिर्फ आम लोगों की जागरूकता के लिए है एवं डॉक्टरों द्वारा सही इलाज के लिए जनता के बीच चलाया जा रहा है, ताकि हमें फ़ोन कर समस्या का निदान हो सके। आज ऐसे ही एक गंभीर मरीज की कहानी बताते हैं जो मधुबनी का रहने वाला था। उसके पेट में पत्थरी और जॉन्डिस था। सकरी के एक अस्पताल में उसे भर्ती कराया गया। जॉन्डिस के इलाज के नाम पर काफ़ी दिनों तक मरीज को रखने के बाद उसके पथरी का ऑपरेशन किया, लेकिन सकरी के एक अस्पताल के डॉक्टर की गलती की वजह से उसका नस कट गया। इसके बाद उसे वेंटिलेटर पर 12 दिनों तक रखा गया। मरीज की हालत बिगड़ती गई। इसके बाद गंभीर होने पर मरीज को दरभंगा के आयकर चौराहा अवस्थित श्यामा सर्जिकल हॉस्पिटल में डॉक्टर विजेंद्र मिश्रा से मिलाया गया। उस समय तक मरीज की हालत काफ़ी गंभीर थी। पेट के पास से पस निकल रहा था। बाद में डॉक्टर विजेंद्र मिश्रा ने उसका ऑपरेशन कर इलाज किया और मात्र 4 दिन के बाद मरीज स्वस्थ हो गया और मरीज के साथ परिजन खुशी खुशी घर लौटे। लौटने से पहले बिहार मिथिला न्यूज़ को बताया कि डॉक्टर विजेंद्र मिश्रा के साथ पूरी मेडिकल टीम ने उनका काफ़ी ख्याल रखा और यहाँ आधुनिक मशीन से बिना कोई दर्द का इलाज संभव हो पाया। इसलिए पूरी टीम को धन्यवाद देते हुए परिजन वापस घर लौट गए। देखिए पूरी रिपोर्ट। 6 दिना रखलक हमरा एसीओ में, तकर बादमे जाकऽ फेर हमरा दऽ देलक हन सेकेंड एसीओ में, तैयो हमरा सुधार नहि भेल। हमरा किछो बजैए नहि दै छलै ओतऽ, नहि गार्जियनसँ मिलऽ दै छलै, आ तब नाश कऽ कऽ तब हमरा भेज देलक। पीज पानि पस पानि बहल, टाका अपने मने खुलि गेल हॉस्पिटलमे, नहि देखभाल नहि किछो नहि। हमरा आदमीसँ मिलऽ दिया आ रखलक 16 दिना। दिक्कत छलै तऽ ई दिक्कत छलै जे 15 दिन 16 दिन जे रखलखिन तऽ आदमीसँ मिलऽ दै छै ने, 2 मिनट लेल तऽ मिलऽ नहि दै छलखिन। आ जब अबै छलखिन किछो कहबो जे करबै जे हमरा कनि दिक्कत यऽ अहाँ डॉक्टरके कहियौ, तऽ ओ बज ठाढ़ो नहि हुअ दै छलखिन। 2 दिन टाका कटलखिन तऽ नहि आदमी हमरा आदमीके देखऽ देलकै नहि किछो। सीमित आदमी ठीक यऽ अहाँके निकलू। खेनाइ पिनाइ दिया कहियै तऽ ओ खिचड़ी दै, एतेक खिचड़ी दै, खा खुआबै तऽ नहि कहै खाउ, चाय बिस्कुट दए दै, दबाइ दिया, चुप भऽ जाउ। आ तकर बादमे जाकऽ फेर 15 दिन 16 दिनपर जे ओ छोड़बो केलक तबो हमरा ओ देख लैतै, घाव नहिए, दर्द जे कहूँ पूरा पेटमे दर्द करैए तऽ कहै ऑपरेशन भेल यऽ तैँ दर्द करैए। तऽ सब दिन दर्द जब ऑपरेशने भेल छै तऽ सब दिना तऽ दर्द नहि करैत रहितै। तैयो कहियै जे हमरा आदमीके बजा दिअ, तऽ कहै नहि आब मिलऽ देब आदमीके, घरपर जाकऽ मिलब, घरपर जाकऽ मिलब। यौ हमरा आदमीके मिला दिअ, यौ डॉक्टरसँ हमरा मिला दिअ, हमरा देहमे दिक्कत होइए, नहि मिला दिअ सकरीमे। हँ, ओतहि हमरा दूर कऽ देलक। नहि नीक डॉक्टर छै, एहि दुआरे डॉक्टर नहि नीक छै तब ने हमरा ई हाल हुआ जे तखन 3 लाख 4 लाख दिया। गरीब आदमी, 5 गो बच्चा है, कोइ नहि कमाबैवला हइ, बूढ़ा साउस ससुर हइ। ओहोठिना बहुत खर्चा हुआ। पैसा को कोई हिसाब रखता है? पेशेंट के देखता है, पैसा फेंकता है। एतऽ इलाज तऽ बड़ नीक भेल, ऑपरेशनो बड़ नीक भेल। जेहन स्थिति तऽ कऽ देने छलै, ओहि हिसाबे तऽ हमरा बड़ नीक इलाज केलखिन। यहाँ के डॉक्टर साहब कैसे हैं? बड़ नीक छथिन। डॉक्टर विजेंद्र? हँ, बड़ नीक छथिन डॉक्टर। एहि दुआरे नीक छथिन जे हम तऽ बेजा मुर्दे हम बनि कऽ एतेक दिनसँ छलहुँ आ तैयो अपन ओ कहुनाकऽ हमरा जिया कऽ रखलखिन हन, ठीक केलखिन हन। तऽ आब नीके छथिन, हमरा लिए तऽ भगवान छथिन। बड़ नीक छथिन। अस्पताल सबसँ बड़ बढ़िआँ, बड़ चिक्कन से ख्याल करै छथिन, रखै छथिन। हँ, सबके हम धन्यवाद दै छथिन। रतुपार, रतुपार, मधुबनी, रुद्रपुर। उनको पथरी था ये किडनी में और पीत के थैला में। दिखाए थे दूसरे जगह, सकरी में दिखाए थे, तो वहाँ पे एक बार गए तो बोला जॉन्डिस है। फिर 6 दिन भर्ती कराए। फिर वहाँ पे बोला भर्ती करके 1.5 महीना बाद आने के लिए। 1.5 महीना बाद गया तो फिर ऑपरेशन किया, लेकिन ऑपरेशन सक्सेसफुल नहीं रहा। वो गोल वो पीत का नली डैमेज कर दिया। तो वहाँ से फिर 15 दिन बाद घर गए। घर में फिर पस बन गया इनको, वो लीकेज हो रहा था, बाइल भी आ रहा था ज़्यादा। फिर दरभंगा लेके आए हैं विजेंद्र मिश्रा के पास। यहाँ पे अभी इलाज चल रहा है, लेकिन अभी पेशेंट ठीक है, अभी ठीक है। हाँ, संतुष्ट। यहाँ पे ठीक हुआ, फिर से ऑपरेशन हुआ, तब जाके ठीक। हाँ, पेशेंट हमारी पत्नी है। हाँ, धन्यवाद देते हैं। हाँ, श्यामा सर्जिकल स्थान, डॉक्टर विजेंद्र मिश्रा, दरभंगा। हाँ, बहुत अच्छा इलाज होता है, बहुत अच्छा स्टाफ भी है, डॉक्टर भी है। आप चाहे तो यहाँ आ सकते हैं आराम से। अच्छा है, कम समय में इलाज हो जाता है यहाँ पे। मधुबनी की है और सकरी के किसी हॉस्पिटल में गॉल ब्लाडर का पत्थर का ऑपरेशन हुआ था। वहीं पर इंजुरी हो गया उसको। पित्त की नली होती है गॉल ब्लाडर से लगा हुआ, वही कट गया था। मरीज काफ़ी सीरियस कंडीशन में आई और एक महीना लगभग हम लोग उसका इलाज किए, उसको ऑपरेशन करने के लायक फिट किए, पानी, सुई, दवा ये सब दे करके। और एक महीने बाद मैंने उसका ऑपरेशन किया। उसका ऑपरेशन एक बहुत ही जटिल ऑपरेशन है। नाम है उसका हिपैटिको जेजुनोस्टोमी। हिपैटिक डक्ट से हम लोग जेजुनम को जोड़ते हैं। लगभग 1.5-2 घंटे का ऑपरेशन है और ऑपरेशन काफ़ी सीरियस है, झंझटिया है। और मरीज का चूँकि नली कटा रहता है, तो मरीज का कंडीशन भी उस लायक नहीं रहता है कि उतना बड़ा ऑपरेशन वो झेल सके। उसको पहले ही से पित्त पेट में लीक करते रहता है, जिसके कारण आंत में सूजन वूजन सब हो जाता है काफ़ी। तो कुल मिलाकर के ये बहुत ही डिफ़िकल्ट ऑपरेशन और सीरियस मरीज में ऑपरेशन करना है, तो मोर्टेलिटी चांस बहुत ज़्यादा हो जाता है। पहले तो हम भी नहीं करते थे हम लोग, लेकिन पिछले 5-7 साल से हम ये ऑपरेशन करना शुरू किए हैं। और बहुत सारे देहात से ऑपरेशन ऐसा मरीज आते हैं जिनका इंजुरी हुआ हुआ रहता है पित्त के नली का। तो मेरा सलाह यही रहता है लोगों को कि आप कम से कम वैसे जगह ऑपरेशन कराइए जहाँ एक्सपर्ट सर्जन अवेलेबल हो। और देहात में जो सर्जन काम करते हैं, उनसे मेरा ये सलाह है कि जो ऑपरेशन वो 100% श्योर नहीं कर सकते हैं या जिस ऑपरेशन के कॉम्प्लिकेशन को वो ट्रीट नहीं कर सकते हैं, वो सर्जरी गांव देहात में ना करें, वो हायर सेंटर में ही होना चाहिए। और मरीजों को भी यही सलाह है कि गांव देहात में कम पैसा के चक्कर में ऑपरेशन नहीं कराएं। यहाँ तो दरभंगा में डीएमसीएच है या अच्छे अच्छे हॉस्पिटल्स हैं, अच्छे सर्जन हैं, तो क्यों नहीं लोग डिस्ट्रिक्ट में, जहाँ ब्लड की सुविधा है, सारा सुविधा या एक्सपर्टीज अवेलेबल है, वहाँ लोग कराते हैं। तो इसमें मरीज का भी कुछ है गलती और ऑपरेशन करने वाले लोग का भी है कि अगर वो कॉम्प्लिकेशन नहीं संभाल सकते हैं तो नहीं करना चाहिए वैसे जगह। अगर खुदा न खास्ते हो गया तो डॉक्टर को ही तुरंत मरीज को रेफ़र करना चाहिए या इमीडिएटली अपने किसी सीनियर सर्जन को बुला करके मरीज को ठीक करना चाहिए, ना कि मरीज को सीरियस हालत में छोड़ देना चाहिए। 100% जान बहुत मरता है। अगर 4-5 दिन सही सेंटर में जाने में डिले हो गया तो मरीज मर जाता है बिलियरी पेरिटोनाइटिस से। हम तो शुरू में कही एक बहुत ही सीरियस इंजुरी है और किसी से भी हो सकता है, ऐसा नहीं है कि हम लोग से नहीं हो सकता, किसी से भी हो सकता है। लेकिन इंजुरी होने के बाद उसको मैनेज करने का स्किल होना चाहिए। मेरा कहने का यही मतलब है, अगर वो स्किल नहीं है तो वो सर्जरी ही क्यों करना जिसके कॉम्प्लिकेशन को हम मैनेज नहीं कर सकते। मरीज 100% सही है, मरीज घर भी गई, उसको छुट्टी भी मिल गया। अब आप तो मरीज से बात कर भी किए हैं, तो मरीज बहुत ही फिट है, सेटिस्फैक्ट्री है। हमेशा ऐसे सेंटर में इलाज कराएं जहां स्किल अवेलेबल हो, जहां अच्छे सर्जन हो, जो अनुभवी सर्जन है वहीं पर इलाज कराएं, सर्जरी कराएं। गांव देहात में सर्जरी कराने से, मेजर सर्जरी कराने से बचना चाहिए लोगों को।